हम तिल आवलिए। कतऽ गेलियै? सौंसे देह माटि बोल लगेना चाहिए। ऐ कहते कुत्ता का बदिया कहते जे धऽ ले माथ मारे ले दे गेलिए तऽ थाल नहि लगते तऽ कथी लगते अल कतला। मुँह में लगा देने छै तऽ की करियै, मुँहे डुबा देलियै या अथी में थाल में कऽ। ई माथ जे छै ने बाल खतल छै, नंगली हिला देलकै ने थाल में, मुँह में लागि गेल था। तऽ आ लुकू ने, हमरा कनि पोछि दिअ तऽ। पोछबै के जा धोबै या? धोबा। जा धोइ लिए नहि जाइए। आ चलू कनि जल्दी जल्दी माथ बनाउ कोन ने। माछ छियै? कोन माछ? हाँ। बिना ठोलका वाला। बिना छोलका वाला किया नहि छै? आ ओकर जे काट रहै छै आ ठुबि लै छै ककरो देहमे हाँ तऽ लहेर मारैत रहै छै। सिंगी आनलियै या? कते नीक। अये हाँ जल्दी दऽ ने लोहिया थाली लगे ने बनेबै माथली। हाँ रहू। हमरा तऽ भोल तऽ थेबो ने केने थी, लेकिन माछ खाती भूतो हला गेलै। गो बाप गो बाप, ए जल्दी लेके जो ने लोहिया। कते हल्ला कर से एलियै? ले बाप, एहिमे उधल फाँसी देब। बनाबै छी। एहिमे उधलाब आइए। हाँ, एलियै। हैया लिया गेले। अरे बाप रे बाप रे बाप, सब जीते छै गो। माले में जे भीड़ भेल ये हम नहीं बनाब, अपन बनाब। आती है ना बनावे? हम नहीं बनाबी माछ ताछ बिना तो को बाबू को सुइया लगवल जा पर जर चल आबै छी माछ बुनै छै तऽ हम नहीं बनाब तने आब। ए आते को बैग ले यो माथ ने बना ले तो तोला। इएह माछ किया आनलियै अहाँ से? ई माछ बिनै छै थाहे जर लागि जाइ छै, सुइया लगबऽ पड़ै छै। आ बिनते दिया एकला तऽ बाप तऽ भेट कला दे के तना पतै लेलियै, नंगली पकड़ के हिला देलियै। हाँ तऽ बनबू ने माछ सब किछु आनि देलहुँ, अहाँ अपने से बनबू। आ तऽ मैं अहाँके भौजी नहि ठीक है ना थल माथ हे बनबै हमरा ला। माय भौजी बना छै से हम कहि देलहुँ। माय भौजी ई माछ हम नहि कहियो बनेने छलियै, आ बनबैत रहियै तऽ हमर बाबू बना कऽ राखि दैत रहै तऽ हम पका दैत रहियै। ए सुनू ने, ई माथ बनबै में बड़ आसान छै। केना के आसान छै? अकला जेतै ने घर में नून ये ने? हाँ छै। ला ने कनिया एकरा थीत देते, थोप मोलि देते। आ कहलियै ने बड़े के दांत जे कलैतियै के तोला हम ठीक कए दियौ, बड़े के दांत वाला ले। नून आनि कऽ दै छी, अपन बनायब अपने से। हम पकड़बा? नहि नहि। बड़े के दांत कर लीजी, हमरा कनिया तऽ नवल दांत नहि हेतौ तोला हम दऽ दिया। हाय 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 हाय, हे एहिना मात माले बेलमे हमरा हल्ला निकलि गेल बेवकूफ मछली के तऽ। आउ थाला ले गरम तेलमे देबो आ छोलबो ने देना पकले बेलमे हमरा बाप तऽ भेंट कऽ लेलही, तेना तेलमे तोरा बाप तऽ भेंट कऽ लेबो। थाल मछली के देने पकड़ के रख ले चलो। ए नून लेके आ ने थाल। आबै छै, कते हल्ला करै नुकाय थी तोला त हम आइ बाप तऽ भेंट करो नुकाय थले थाल के संगले तुलू राखू ओहिमे का। एमे ता छीट दे- नून छीट देबियै ने का। अकला दियो नून आ सब माथ के निकलल ते देह में थथून। आलिए चलाबू ने, ओकरा हिलाबियौ ने। अपने ही ते देख दे ए, दांत अगला से कम दांत है जब दे दियो दे दियो दांत तो मछली के दांत देखियो। कहाँ मरै छै ई? मोबाइल गेलै दे दियो ने टिट टिट ले हमरा। आर नून आनि कऽ देब? नहीं ये आब तक ला बाप तो भेंट भए गेलै, आब की चलबै दे दियो ने अपने मने भए गेलै टिट। ए तुनु ने। बाप रे, हमरा बड़ डर होइए ई माछ के देख कऽ। ए तुनु ने तैती अभी तो मोल देले। कहाँ मरल छै, चलते छै सबटा। 2 मिनट तो लुतु नहीं है, बड़ हल्ला कर दे ओकरा ले, ओकरा ले। आब देते ना ई मोल देले बुझलियै, अगला भोती काटि दियो बलिया तो निकालि दियो आ थोड़ तो महंगा मछली हेतै, ई माछ नहीं भेटैत रहै छै। आ ये साँचे मरि गेलै ये। ए, आब एक दूटा मात्रे चलै छै। ओ तनिए ताल में मोल देते ओकर दियाद और देते तिना मोल गेला। मसाला पीसै छियै हम बुझलियै, प्याज कनि बेसी के पीस कऽ दै छै ने। हैं पीला थल थो। ए सरसो पीस कऽ दै छै। हैं पीला वाला बाप ले बाबी माथ अते महग है थे बुझे तिया। ई थाल वाला माटि के तल में नुकायल है थे, कोई नहीं पकड़े थे। अहाँके नहि बिनलक? हमला बिनता मरि गेलै हिया। हाँ बनाउ ने, हिया लिए बनाउ ने। हम नहीं बना, हमरा थाल हम काटि छी बहुते थाल छलै गौ बाप गौ। आ बिनतै जे हमरा तब हम अहाँके देखा दै छी हम। नहि बिनतै। ये डर छै हमरा ई। अरे ओ तऽ मोबाइल गेलै तऽ दल कथी ले एना के उठो ने टंगली पकड़ के नंगली पकड़ के काटू मोबाइल ले ले। मरि गेलै? हाँ माथ में थल लगाओ ना। तऽ लगबै छियै, देखै छियै ने। एहि माथ में कोनो थल कोई आय तऽ थल लगेबै ना। एना एना छिलबै। थिलतै कथी एकरा पेट के भोती के काटो ना थाल के। ए अंकल दालि चाउर कम केना था निकालू थाल के। आ आब ले थलवा बोल हलानते न चलिए। बाप रे ये अंडे टा छै एहिमे ये। तऽ हमर अरे घरवला बा। देखी केहन नीक माछ मारि कऽ आनलकै। आ एकलो कलू ई थाल काटि लै छै बिन नहि तऽ लै छै अकला काटि दियौ ने। आ ये थोड़ तनिक पकड़ू ने। रौ ने ये छौर लगेना छै देखै छियै ने ई। माथो बनबै के ढंग नहि छै तेहन माय बाप चलो सब तोला। किछु सीखऽ पड़ै छै हमरा जो ने केने छलियै सेहो। आ खाय दे ना के खाइथी ना। ओहो, कथी लए डरबै छियै ये? हम दल भए गेल। तब हम कहै छियै जीते छै देखै छियै जीते छै। बना देखै छियै? बना अकला मोत काटू तऽ थाल के। रहू ई ने बड़का मोत छै थाल तखन हमरा मोत देखबै छलै एके दिमा थपलै रू। कतऽ भेट गेल अहाँके एहन माछ ये? केहन बलियर छै ई, कटबो ने करै छै ये। ततबो ने कलै छै। नहि खाय बेर सतबो ने कलै छै ते तऽ ये। हैया कटि गेलै देखै छियै कते कते छै सौंसे सौंसे राखै छियै ने। हँ ओहिना ने जे तेलमे करबै फ्राइ। हँ मजा आबि जेतै। हम काटि कऽ राखि दै छी अहाँ धोइ लेब बुझलियै? आ धोइ लेब आ तब सब मरि गेलै ने। हँ ओकर दियादो मरि गेलै ओकर मौत एहि माथके मौत आती ओ देखै छियै एहि माथके मौत आ ई देखै छियै। माछोके मौसा मौसी होइ छै। तऽ ओहिना भए जाइ छै। एहि माथके नाना कहाँ छै ये? नाना मरि गेलै ने हमरा बुझाइ पहिने नहि। हैया सुनू ने। हैया छै। हैया सुनू ने हम हैया एना कऽ काटि दै छी अहाँ धोइ लेब बुझलियै? आ तब जाकऽ हाँ तऽ मसाला पिसबै तब। हाँ बोलिए तक अगला काटू हम टांग हाथ धोना आबै छी। अच्छा जाउ। ए जल्दी धर काटू फटाफट लेट हेतै। लिअ ने आइ तऽ माछो भैया बनबै लए सीख गेलियै कहियो ने करने रहियै ई। आइ तऽ माछके पकेबै आ एकदम टेस्टगरसँ कनिए रस देबै सुखले पुखले रिन्हबै। जे बस हमर घरवला बड़ी नीक छै कि कोनो ने कोनो से माछ माउस व्यवस्था के आनिए लै छै।